रे बाप, बड जोर से झाड़ा लागि गेलै। कोने जेबै नहि जेबै समझ नहि लागै छै। लोग छै हौ बाया, ए रोडे तोडे पर जाय पड़तै। कोन बुढ़वा छियै, सड़के पर बैठ गेल छै, पूरा गन्हा देलकै। ओहो, ई तऽ लागै छै मनावे रे काका जकाँ लागै छै। ई बुढ़वा के एक रत्ती लाज शरम नहि होइ छै, बीच रोडे पर केना झाड़ा फिरै छै। अरे बाप रे बाप, लोग आबै छै, आब तऽ पानि लिअ पड़तै जल्दिए कनि। हौ बुढ़वा हौ, तोरा लाज शरम नहि होइ छौ? बीच रस्ते बैठ जाइ छौ झाड़ा फिरै लए? की कहली रे? रस्ता तोहर छै से? मन नहि छियै तऽ बीच रस्ते बैठबो तऽ? हँ, हमरा जते मन लगतै तते बैठबै, तोरा कथी लए कपार कपार दुखाबै? कथी लए दुखेतै? गन्हाइ छै, महकै छै, सब दिन इएह देख के जाइ छियै तऽ स्कूल। नहि जोइए डॉक्टर, तोरा गन्हाबै छौ तऽ। हे बुढ़वा के कैसे नीक गप कहने से प्रधाने बुढ़वा पैर करै छै। की भेलै, की भेलै साथी? कथी के हल्ला छै, की भेलै? देखू ने, बुढ़वा के समझाबै छियै ने तऽ उल्टले छै, हमरे ढिटकारै छै, फटकारै छै। बुढ़वा के जब कहि रहल छियै एहि दिका हम सब दिन जाय आबै छियै, बीच रास्ता पर बुढ़वा झाड़ा नहि फिरऽ, तऽ ऐसे मानबे नहि करै छै, हमरे उल्टले हपका रहल छै। नहि, अहाँ तऽ ठीके कहै छियै बुढ़वा के। उहूं, छी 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 छी, पूरा गन्हा देलकै। हँ यौ साथी, वास्तवमे बहुत गन्हाबै छै। इएह हगलकै की? हँ, इएह हगने छी। एहि गाममे सबके था छै कि मनोहर काकू तू गाँवके सबसँ धनी आदमी, तब तू बीच बाटमे झाड़ा फिरै छै, ई गप उचित भेलै? हमहूँ तऽ तखनीसँ वएह कहि रहल छी। तू टॉयलेट नहि बना सकै छह एकटा? तू हमरा सिखेबही? हमरा तोरा तूही कहै छी सबसँ गाममे हम धनिक छै, टॉयलेट तऽ हम 25टा बना देबै, लेकिन कथी लए बनेबै रौ? टॉयलेट बनाबऽ, टॉयलेटमे झाड़ा फिरबऽ तऽ बढ़िआँ रहतियै। आ ई तू रोड पर झाड़ा फिरै छह, रोड बाटो घाटो पर। अखनी हमरे आर जाइ छी स्कूल जाइ लए, कते गन्हाबै छै, ओहिमे तऽ बहुत किसिमके रोग उत्पन्न भए सकै छै। हमरा नहि सिखा, तू हमरा सिखाबै छी? हमरा अगाड़ीके जन्मल धिया पुता हमरा सिखाबी रे? से लप्पर देबो तऽ दिमागे घुमा देबो, बात करै छै। देखऽ, तोरा ई नीक गप बुढ़वा कहै छियौ। बहुत कंजूस छै, एगो टॉयलेटो बनाय लए नहि चाहै छै, आओर अपनो बेरामी पड़तै, लोगोके बेरामी पारतै। चुप रे साथी, अपना आर केहन बढ़िआँ कहै छियै तबो ई बुढ़वा नहि बुझल चाहै छै। तू अक्षर पढ़ लेली तऽ अपना आपके हवलदार समझै छी रे? तोरा नहि तऽ हमरा नाती पोता घरमे नहि छै। हम की कहै छियौ, नहि छौ हमरा जकाँ नाती पोता तोहर घरमे? हमरा कहै छी टॉयलेट बनबै लए, एकटा टॉयलेट बनेबै तऽ ओहिमे जानै छी 20,000 25,000 खर्चा हेतै। हम 20,000 के जे बकरी कीन लेबै तऽ ओ बकरी 4 गो बच्चा देतै, ओ बच्चा फेनो बच्चा देतै, फेनो बच्चा देतै, फेनो बच्चा देतै, फेनो बच्चा देतै, तऽ एक ढेरी बकरी भए जेतै। हम बकरीके मालिक बनबै कि नहि बनबै से कही। हौ, तोरा था नहि छौ, बकरिए टाके तू मालिक बनि कऽ की करबह? पैसाके खाली पैसे पैसा तू करै छह, एते बड़का आदमी भए गेलह, नहि तोरा एकटा टॉयलेट नीक गप कहै छह बना लै लए। अखनी तोरा था छौ, एहन महामारी वायरस निकलि गेल छै। तू हमरा सिखेबे? हम एक जमाना से पहिलुकवा आदमी सब कोटा हगन घारा में झाड़ा फिरैत रहे, यहीने रोड बाट पर झाड़ा फिरैत रहे, तऽ की भए गेलै रे? अखनियो हम डन डन करै छियै, तू हमरा सिखेबी? एक लपट देब, घर चलि जो चुपचाप। हमरा आरके जे स्कूलमे पढ़बै छै ने तऽ सर सब कहै छै टॉयलेटमे झाड़ा फिरै छै ने तऽ कोनो रोग बेमारी नहि लागै छै। तोरा आरके मास्टरवा तऽ बेसी बुझै छौ। अखनी सबैया डरैया हुठा पुछबो तऽ हेबे नहि करतौ, मास्टर सबके बात करै लए। ओ मनोहर काकू, की भेलै हो? कथी तोरा आरके हल्ला भए रहल छै हो? देखी ने एतऽ ई छौड़ा सब हमरा सिखबै लए चललैए। की कहबो बा, एक रत्ती झाड़ा ने फिरलियै, ई छौड़ा सब तऽ कपार चाटि कऽ राखि देलको हमरा। देखऽ ने किसान अंकल, हमरा सब दिन यहाँ बाटो स्कूल जाइ छियै आबै छियै, ई बुढ़बाके हमरा नीके गप कहै छै, यहाँ ना ई की करै छै झाड़ा फिर दै छै। देखऽ तऽ ई बढ़िआँ गप भेलै, उल्टे कहै छै तऽ हमरे पर अथी करै छै। रुकऽ विद्यार्थी बाबू से हमरा कनि पत्ता राखे दऽ, रुकऽ तब हम बुढ़बाके समझाबै छियै कनि। हौ मनोहर काकू, ई दुईटा विद्यार्थी ठीके कहै छ। अखनी देखै छ विश्व पूरा महामारी से ग्रसित छै। घर पर जे तू झाड़ा जे फिरलै है, ई झाड़ा में कते बैक्टीरिया वायरस रहै छै, लाखों लाख रहै छै, एहिसे तोरा कर कते महामारी फैलतै। तू हमरा सिखाबी, एक जमाना से टॉयलेट कर लिए तऽ कत बैक्टीरिया फैक्टेरिया भेबे नहि करला, आइ तू बैक्टीरिया कहै छी। दहु यहाँ सबके पार्टी में छी रौ बौरो। ई विद्यार्थी बौआ आरू तोरा बढ़िया कहै छ मनोहर काकू। हमरो बेटा छै 4टा, बोर्डिंग स्कूल में पढ़ै छै, ओहो हमरा कहि के टॉयलेट बनालकै ये। टॉयलेट बनाबत कोनो रोग नहि लागतऽ, महामारी नहि फैलतऽ, तोरा सही। चुप, हमरा सिखाबी तू। देखऽ बुढ़बा, तोरा नीक गप कहै छियै ने तऽ खराब लागै छ। हमरा आरू जखन तोरो घरमे नाती पोता हेतऽ, ई जे तू करै छ बढ़िआँ गप नहि करै छ, तोहो घरमे चरपी बनाबऽ। देखऽ तोहर मान इज्जत कते अथी समाजमे जे छ, एना जे तू करै छ वातावरणमे बहुत प्रदूषित होइ छै। तू हमरा सिखाबी, हम टॉयलेट में झाड़ा फिरबो तऽ हमरा दम फड़फड़ा जाइ छै रे। टॉयलेट में जाइ छियै तऽ टॉयलेट नहि होइ छै हमरा। तोरा नीक गप कहै छियै ने तऽ अथिए होइ छ। आब किसाने अंकल तोरा सिखातऽ। ओ मनोहर काकू, ई दुईटा विद्यार्थी बाबू सब कहै छ एते दूरा जे आबै छै झाड़ा फिरै लए, कते तोरा टाइम बर्बाद होइ छ, कते झाड़ी छै, कहियो साँप कीड़ा काटि लेतऽ तऽ केना हेतै? बादमे ओइसे आदमियो नहि रहै छै, घरमे रहबर टाइमो बचत हेतऽ, घरोके 2टा चीज किछो कर। ई अंकल तऽ ठीके कहलकऽ। है ई बुढ़बा तऽ 2000 के घड़ी लगाइ छै, 10,000 के मोबाइल चलाइ छै, एकटा टॉयलेट बनाय लए नहि सकै छै। ओ मनोहर काकू, तोरा अखनी एकटा साँप काटि लेतऽ हॉस्पिटल जेबह, 20 से 25 हजार टका ओहिने खर्चा भए जेतऽ, ओहिमे कएटा टॉयलेट बनतै? ओ काकू सहिए कहै छ, तोरे साथी रहियो ने चुथरू लाल, ओकरा देखलक चुतरे में साँप काटि लेलकै बाँसबाड़ी में। सहिए कहै छी रौ, साँप धरि के मरि गेल रहै। हँ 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 काकू सहिए गप छियै, तऽ चुतरू लाल साथी के साँप काटि के मरि गेल। तोहर धन सम्पत्ति लोग खाइ छ, तू एकटा 10,000 के टॉयलेट नहि बना सकै छ, तोहर इज्जत तोरे टा इज्जत छियऽ, तोरा घरमे बेटी पुतोह नहि छ? सोचऽ तऽ काकू, तोहर बेटी पुतोह केना बाँसमे झाड़ा फिरैत हेतऽ? देखऽ सम्पत्तिए सब चीज नहि छियै, घरमे एकटा चरपैयो बनाना चाही। हे हो काकू, एकटा कहावत छै, गहना जेवर रूप सिंगार, चरपी बिना घर बेकार। वास्तवमे ई सब बहुत बढ़िआँ गप कहै छै, जते भी गप कहलकै बड़ निमन लागलै। बाप रे बा, हमरा तऽ मन हमर छुबि देलकै ई गपसँ। एरो तोरा यार वास्तवमे बहुत बढ़िआँ गप करली, एकर मतलब से टॉयलेट बहुत जरूरीके चीज छियै ने रौ। ए तोरा यारू ने हमर आँखि खोलि देली बौ। हम पक्का कहै छियौ, हम घरमे टॉयलेट बनाके हमे टॉयलेटेमे हो गेलै जेबो आबसँ। सच्चे कहै छियौ बाबू, तोरा यारके गप सुनिके हमर मन तऽ पूरा गदगद भए गेलो रे। बहुत बढ़िआँ गप कहली बौ। ए बौ, हमरा माफ कर दे बौ तोरा यारू, वास्तवमे तोरा यारके बहुते के हम गैर फजैत देलियौ बाबू, हे माफ कर दे। हे तोहू माफ कर दे रो बौ, वास्तविकमे बहुत बढ़िआँ निमन गप कहली बौ। हम टॉयलेट बनेबो बौ, टेंशन नहि ले। ला ला बुढ़बा, माफी साफी नहि मांग, तू बुझि गेलह ने, एतबी सबसँ बड़का गप छै। ले बा, बड़ बढ़िआँ, बहुत निमन। ले हम पक्का कहै छियौ, आज तोरा यारके सामनेमे हम प्रॉमिस करै छियौ, कसम खाइ छियौ, हमहूँ टॉयलेट बनेबो। हम अपन अड़ोसिया पड़ोसिया सबके टॉयलेट बनाके वएहमे कहबै झाड़ा फिरै लए, बुझली? लाला ठीक छै, हमरा आरके लेट होइ छै, घर जाय पड़तै। ला ला चलो साथी अपना। ला काका, ई सब समझि गेलऽ बुझि गेलऽ, बढ़िआँ भेलै। आब हमरो बेर होइ छै, हमहूँ जाइ छियै, हमरो 2टा गाय माल छै, हमहूँ जाइ छियै, घास आरू काटऽ पड़तै, पत्ता लए जाय पड़तै। ला काका, हम गेलियै आब।